ला तो हुआ की केना है, शुरू करा जल्दी से। ए मर दे कहाँ के अपने मन तो शुरू कर देबो। ओ पहले मुखिया के बेटा के तो आबे दो, पहले ऊ ने पंचायती करते क्यों भैया? तो मुखिया के बेटा जाती तो मुखिया के बेटा कथी है, आबे के चाही ना पंचायती के समय पर। ओकरा से पंचायती कराए तो उहे नहीं आते तो कहलाओ तो किया छी अहूं ये। नहीं नहीं, हम मुखिया जी के रही पहले जानकारी कर देने, तो कहल कि हमरा कतो बाहर जाए के, तो ओकर बचबे जे हते तो बचबे के पठा देबे के चाही ना, ओही लागी मुखिया जी के जिता देलिए। नहीं नहीं, तो उहे बात न है कि अपना सबके जब ध्यान नहीं देते मुखिया चाहे मुखिया के बेटा, तो हम तो कतो से रहब। ये आदमी सबके तो कहली ना मुखिया हमरा तो आबे तो आबे है तो कथी है? हां पंचायती अभी अब ये तोरा बुझाय छौ पंचायती छोड़ देबो। ये हे पहलवानी बाद में खेलब जब पंच बैठा दे। आलू चोर। हो ये। तू चुपचाप रह कि ना? सुना ए सुना सुना, पंचायती में बैठल था तो झगड़ा लड़ाई नहीं करा। ना ना बजे के हन बात। ये सही में आते बेटा तो आलू अच्छा रे गो छले वही लाते। खीरा चोराबा चा हीरा चोराबा, चोर चोरे हो जाए। ये बुझली है ओही चोरी में तो दे जा डायरेक्ट टूट जतो। ये आइल या या यादे वाले। ए नमस्कार छोटा छोटका मुखिया। सबको चलेला? हां चले ले। के कथी केल के कथी केल के फेरो ए कुर्सी लाइव ना दिया। ए ना ना ना, भेले छोड़ वाली भेले भेले। यो छोटका मुखिया जी कहू कहू। ये नहीं है। हां लोलरंगी। अच्छा लव। आ एकर बहिन जे है ठोरंगी। अच्छा हां हां। ये दोनों ननद भौजाई मिल के। हां। तो कथी ये आलू फेंक दिए दिए फेंक देखी हमरा जितना भेटल उतना उतना ने उठेबो। भ गेल ये हे ला पानी ला धरो जल्दी जल्दी ओ चलो आइते एकरा चक्कर में त हम ना बेइज्जती बेइज्जती भ गेलै। आ हम ने हेबे बेइज्जती बेइज्जती अलबे छोट छोट हेतै। कर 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 बाप के कर उठ सर तू ही सब हमरा आलू करे छे। ना हम छोट के आलू उखाड़ने छोट के तोरा बाप के आलू हौ। काका कहली कथी हेतै नै पिता ना कहली एक साथ ला तो ल ले चा ढौआ हिनका द दितियै। कथी ढौआ के भूखल छी तो ढौए वाला बात है तो बाजार में जा ना, बाजार में से कि चोरा के नहीं तो टाइम नहीं छले तो कहली के टाइम न छले तो चोरी करे के तोरा टाइम हो, अब बाजार में से कीन के खाए के लगे टाइम ना हो। नहीं के काका चोरी भेल। चोरी नहीं तो कथी गई? हम तो अपने काका के उखाड़े छियै ना आलू। काका तोहर बाप हो? ए काका के हो तोहर? तो बाप के नहीं है तो काका के तो है ना। ए कह दै छी हां, फटर फटर जब बदला ना चुपचाप चला। हाथ लबा। काका काका है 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 हाथ हम तोरा हाथ में भीड़ के ल जाबो, जे लोग कहे चाहे सोचे। काका ले ना तो ये आलू हाली। चल। गांव में बेइज्जती बात भ जाए, पुताऊ के हाथ के नहीं पकड़े है। जे कहे पकड़बो, तू चोरी करे छ, तू चोर छ। बाप चल। पकड़े छियै ना। चल। काका बात सुनो तो ना हम। बात सुनी छी तो देखबो हां, बांध के ल जाबो, बांध के ल जाबो गांव में तो निमन लगतो। हाथ छोड़ो तो ना हम चले। नहीं, चल। लोग बेइज्जती बेइज्जती कह दे। ए भौजी आ हमरा बारी में आलू रहे चोराबी। ओ वही के पंचायत अपने फैसला कर दियो, आलू एकरे बाप सब के मौका मिलते अहूं के अस्थिर रहू, अहूं के बजे के मौका मिलते। आलू हमरा रहे चोराबी, खोदित रहे मुंह जका कहू ता ई दुनू? दुनू दुनू। अच्छा औरो कोनो बात? नहीं एतबे बस बस। अच्छा कोनो बात नहीं। हाँ यो अब सही बात है, घटना सही कह रही है। आहे रे ए, मुखिया के बेटा। चोराई नहीं आलू हमरा बारी में पूछी छी ओकरा से। अरे रुको ना, तोरे कहला से नहीं होते, वास्तविकता चोरी के नहीं कि नहीं के नहीं तो हमरा कनी जानकारी तो लिया ऊ पड़ते ना। देखना ही नहीं ना, हम देख लियो ना। ए तो अपने पकड़ ला। हम डायरेक्ट। डायरेक्ट? यस। ए ठीक है ठीक है। अच्छा तू सब कहत आप कथी वाला तोर के प्रॉब्लम है कथी कह? देखियो भेले कुछो नहीं मुखिया जी के बेटा। हाँ। अतबे भेले या हम सब जनी जाइत गेल छली बाहर भीतर। हाँ। आ वो तो देख लेल कि काका आ ओकर मन भेले कि ओकर आलुए उखाड़े सारा छी। सार झूठ। ए, ए, तोरा तो। ये असगरुआ शांत भ गेलै सब चीज की ना? हाँ हाँ शांत है, बोला बोला। अब हम कहै छी बात कुछो नहीं है, बात एतबे है हम सब बाहर भीतर गेल छलियै आ काका के नजर पड़ि गेलै त काका के लगलै कि ओकर अल्लू करै छी आरो कुछो नहीं की मरनी। हाँ। ए त भ गेलै तोरे एतबे बात छलै। आब तो कह असगरुआ कह तू गलत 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 बात है तो उ सारा सार झूठ बाजी है त। केना के सारा सुन ईमानदारी हम कहै नहीं, छियै ना। नहीं, सुन त तोरा आँख के देखल अनदेखो भ सके नहीं हो। अरे अच्छा अनदेखा सकिए तो उ जे कियारी बनन जो खोदियारी वो अनदेखा भए चल स्पॉट पर। आ तो मुँह तू सो दे खोदियार दे ना। हमरा बारी में मुस नहीं लगैया, दवाई छीटी छी हम, सार मुंह से चल जाता। एना कर तोरा उहो भ सकै कनी देवी देना के अथी रहै छै, बुझला? देवगना होइ छै उ सब। सुन हमर बात सुन, पहिले देवी देवता के चढ़ौना देने छ। ओ मुखिया जी के बेटा, तू पंचायती करे आयल जा, धमियान करे नहीं आयल जा, जे ओये देवी देवता के चढ़ौना खोजी छ तू। देख देख ठीक है, हमरा जे बुझाल ग हम से कहली है कि नहीं? हाँ, हां, हाँ, अब बात जब दोसरो होते त दोसरो तरीका से चलल जेते ना। हाँ हाँ वही के सही तरीका। एना कर तू दुनू को शांत रह, हमरा पहिले दुनू पक्ष से पहिले बात कर। ए ए बुझै छियो, बुझै छियो, जमरे खीर तेमरे फिर तलाठी के हम चल जिया, जाय के कहलिया, जाय के कहलिया। आ देर बात तू केला बैठा। देखो देख हमर कहना है कि हाँ। जे उचित पंचायती होय है हाँ, से कह कह दे, दे। एकरा तरफ ना ओकरे तरफ। हम कैला आयल छी, हमर बाप एते प्रख्यात कैला। नहीं नहीं त एकांत में जाय के कोन जरूरी है? हाँ, तो हम अही जरूर कर ना, पहिले सर सलाह ली छी केना की होते फाइनल करब। सर सलाह ओकरे से लेबो। हाँ, लिए पड़ते, तू शांत रह, ओना हल्ला करा से नहीं होई। त आलू ला के नहीं एलिया? ए, चुप चुप, अहाँ आलू के चटनी भ गेलै। ए हल्ला नहीं करा ना। देखू भौजी, हम अहाँ के सलाह से पूछै छी, आ ई झगड़ा सब दिन राखब कि क्लियर करब अखन? हम से तऽ कहू। क्लियर करऽ चाहै छी। आ गलती अहाँ केने छी कि नहि केने छी से कहू। कहने तऽ छियै गलती, लेकिन केना के कहियै से बात? कहू तऽ झूठे फूसे के बात बजै यारो। अरे गलती केने छी तऽ आब अहाँ गलती स्वीकार लिअ, भऽ गेलै खेल। नहीं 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 बौआ। नहीं, हैं? गलती कैला स्वीकार बे? हाँ। बेइज्जत हेबी ना। हाँ, बेइज्जत होबै की? अहाँ कुछ करके अथी निपटा दो ना। आब अहाँ कहै छी तऽ हम लिपटाई देबै की? ए, सब चीज तऽ अहीं के हाथ में है ना मुखिया जी, तऽ है नहीं। हमर बात कोन सार काटत तऽ? कहियौ। जे हाँ हाँ मुखिया जी। हाँ, हाँ, छै, सबर कर ना, छलफल करै छी अखनी। ए, तऽ ठीक है, हम घुमा दै छी घुमा। अहाँके लागिए। अबे रे लंबा सफर भ गेल है। ए, हेतै, हेतै, सुन अहाँ धरफड़ाउ नहि, हम दुनू तरफ के बात सुन लेली, केंद्रो के बात सुन लिअ, अहूँ सबके बात सुन लिअ, आब हम निर्णय पाबै छी। आउ आउ ना, आउ। आउ न त कथी कान पठाउ। आउ निर्णय पा, आउ निर्णय पाउ। आउ जे हम निर्णय करब पूरे प्योर निर्णय करब। करू, हम माने ला तैयार छी। तैयार छी ना? देखियौ उछल वाली एनरो से तैयार है, आरे से तैयार छा? एकदम तैयार है कि असगर हो अब हाँ तैयार। हाँ ना, तैयार छियै। अब तैयारे छी त ला ना, वो मन खुशी ही बेसी त शंखा लगैया। ए तो देख, ना, तैयार है, तैयार। अब जे कहबो से मानी पड़ते ना। देख फैसला पर हम ई एलियै ग हाँ कि असगरुआ के हाँ जे अल्लू है हाँ से मरनी आ लवली चोरे नहीं है। हाँ चोरा रे है। सुना पहले बात सुन ला, पहले हाँ बात सुन ला। हाँ हाँ, कहा कहा। मरनी आ लवली उ दुनू बाहर भीतर नहीं गेल छल। नहीं गेल छल। उ अहाँ के अलुए चोराबा गेल छल। ये बात सत्य बात है कि ना? हाँ सत्य है कि ना? आइए वही लग गया है सब बात। है चुप। अहाँ कथी बुझै छियै? मौगी मेहर छी तऽ कथी मुखिया बेटा के पटा लेबै? आँय, आ मुखिया के बेटा अहाँ के दिशा बोले लागत। ए मुखिया जी, अगला चुनाव में बिना चुनाव भेले अहाँ के सीट पक्का। पक्का। यो सत्य के मार्ग में हम चलै छी। देखियौ अखन तऽ अहाँके हम भरल पंचायती में अहाँके हम खुलासा कऽ दै छी एकटा बात। एकदम। ई लड़की हाँ। हमरा कथी कहे, केना तो कंप्रोमाइज कर, कहू तऽ ई हमरे कंप्रोमाइज करे वाला देख। गाल चूके। कहू तऽ गाल चूके। हाँ अहाँ के हमरा इम्प्रेस करे, कहू तऽ हम ओहि विभाग के लोग छी, हमरा चुनाव जीत के हमरा सत्य जी के मार्ग में गाले चुए के त आलू खेत में हमरे दाढ़ी पकड़ के लटक जाते। देख देख देख, ए ए ए फेरो अनाप शनाप नहीं, अनाप शनाप नहीं। देखी देखलिए मुखिया जी के बेटा एहन एना के बात से आ, चुप। पंचायती बैठेबे। ये मुखिया जी के बेटा कह दियो। अखिन त धादू दंड धादू। हाँ। दंड धादू। डांड नहीं धरबै। आ रुक लो, अखनी फैसला बाकी आ। हाँ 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 हमरा जरिमाना चाहिए। रुकू ना। हरजाना आलू अहाँ के। के कम से कम हाँ 10 पसेरी से 10 क्विंटल तक ले अहाँ के आलू गायब हवे में से। एकदम गाय भी पूरे सही हम पकड़ ली। सही तथ्यांक से पता लगे। हाँ एकदम। मुखिया जी के बेटा चार गो आलू। आ चुप। चार गो आलू तो ओकरा भागा कर दू, 4 क्विंटल में परिवर्तन कर दियो। जेना करबो तेना होतो। हाँ गलती का गलती तो लेकिन अहाँ सब गलती निर्णय निकालै छी। आ चुप। देखियो देखियो ई महिला के गलती छोटे नहीं। छोटे आलू चले चार गो ले लिए। ई बात नहीं होते। हाँ। अहाँ के हम कह दै छी असगरवा जी। जी। हाँ एम की बेर चुनाव में हमरा सपोर्ट करबे करब। पूरे गांव के वोट अहाँ के भेल। हाँ आ प्लस पॉइंट कथी जिते ई विकृति हमरा अहाँ के समाज में होया उ हम बिल्कुल नहीं होय हम सब जी। वोट नहीं देब से बात बुझू। ए अहाँ के वोट चाहबो नहीं करी। अपना घर से ककरो ए नहीं देब। मुखिया जी के बेटा हाँ। उ कथी लगी कहिए वोट नहीं दे तो नहीं बुझलिए। हाँ। ओकरा वोटर लिस्ट में नाम नहीं, ओकरा परिवार के। बात से है याओ। आ कोनो बात नहीं, सुनो बेसी जरिमाना नहीं, 5051 रुपया आकाश गरुआ के दिया पर। हाँ कहिया देते कहिया? अब कहिया देते से पूर्व आशा कर रहल छी। हाँ, बाउंड बनवा दियो। यो यो मुखिया जी के बेटा अहाँ कोन हिसाब के निर्णय आया करै उ छियै? चंदनपुर वाली आ कोन हिसाब से मुखिया जी के बेटा सासुर लागत? नहीं नहीं, आलुए चोरी भ गेलै त अपना में अपनैती में लिपटा दीती ना, एमे जरिमाना नहीं नहीं अपने नहीं, एक दिन के ढाठी है आज चोरल किया काल सजमन चोरेतै काल लहसुन चोरेतै परसों प्याज उखाड़ हाँ। लेतै त सब के कथी सजा यहाँ के फ्रीए में हो जेतै हाँ। अयो मुखिया जी के बेटा हाँ? होशियार चन के होशियारी की कह रहल है की? कि अहाँ एकदम पक्का निर्णय कर देलिए वाह, वाह। काल से चोरिए नहीं करे नहीं जाते। करतै। आ सुनो आ चुप आ काल से यदि हाँ, होशियार चंद जी काल से अगर चोर जे पकड़ाए हाँ, त एगो गधा मंगाए हाँ। ओकरा चनन टीका क के करखा के ओहो में हाँ, हाँ, हाँ। आ ओइ गधा पर पूरा गांव घुमाए एकदम एगो सही चीज बात। गलत कह देलिए की? पहले हमरा घरे पकड़ के ल चलब हाँ। ओकरा हमरा टॉयलेट के जे हद ओइ में स्नान करायब आ तकर बाद चंदन टीका लगायब आ तब गधा पर आसन करवायब ए त वो बढ़िया होते एकदम बढ़िया हाँ तू करे के है हाँ, एकदम बढ़िया सुना कनिया ई ना दूसरे किस्म के पंचायती कर देलको ग वही दुआरे मुखिया जी अपने रहता तभे पंचायती करैया एकरा सबके पंचायती नहीं मानब। हमहूँ कहै छी हमरा एकरा बेटा से नहीं फैसला करबाबो ई जेमरे खीर तेमरे भीड़ कर देलकै। तेमरे भीड़। हाँ। ये मुखिया जी के बेटा। हाँ। एगो बात हमहूँ कहै छी। बोलू बोलू कैला नहीं बोलू बोलू। सबके सुन लू। हम अहाँ के काल्हि फैसला नहीं मानब। हैं? मुखिया जी स्वयं करथिन तब हम ए, नहीं बजते, ए, ए, अच्छा, हमर बात के निकल हमर खराब नहीं निकलिया। हम सब नहीं करबै हम सब मौगी में हंसी दे के मतलब कथी चल कनिया चल। हाँ, देखो वो सब भाग गेलै देखो भाग गेलै सब भाग गेलै। कैला लाठी फराठी उठा ले से कहता अब के तोर फैसला करता। नहीं नहीं ई पंचायती भ गेली आ जब सब चीज भऽ गेल त नहीं मानलक त नहीं लाठी उठाबै। ओकरा आर के बात मनेती यहाँ पे लाठी उठा ले त केना होते से कहो बर्दाश्त नहीं भेलै हमरा बर्दाश्त नहीं भेलै। तो बदनाम कर देली ना केना यो महेश जी बदनाम भेलै हम कि ना? ई गलत बात है बुझलो हाँ। लाठी नहीं उठाए पड़ी छै बुझलो। कोनो चीज रस्सा से होई छै बुझलिए। त हम नहीं आब त उठा लेलिए। अब लाठी उठा ले त हमर बाऊ या त फरी फरियाब नहीं हमरा उतने फरियाब। ए ये ये मुखिया जी के बेटा यौ जैसी करनी वैसी भरनी। सर, झूठ चला महेश भाई हो चला। लूट के रहतो ये। रे रे महेश रे रे महेश रे सार रे चल आई दारू पियाबो रे सार रे जो न पीबे।